हे सब मित्र लोकनि नमस्कार। आइ के विश्राम कार्यक्रम में अपने के स्वागत अछि। आइ हम राजा दाऊद के व्यभिचार आ पुनर्स्थापना टॉपिक पर गप कर रहल छी। हमरा आशा अछि जे ई वचन अहाँ के जीवन में खुशी लायत आ अहाँ के भविष्य के प्रति के चिंता दूर हटायत। त शुरू करी। पाप बसंत ऋतु रहैत अछि जखन राजा युद्ध में जाइत छलाह। राजा दाऊद अपन सेनाक नेतृत्व करबाक बदला यरूशलेम में रहलाह। बेतशेबा के नहाइत देखलथि, ओकर इच्छा कयलक, ओकरा बजा लेलक आ ओकरा संग सुतल। परिणाम बेतशेबा गर्भवती भऽ गेल। बेविचार ढकबाक प्रयास। दाऊद ओकर पति उरिया के युद्ध सँ वापस अपन पत्नी लग घर जयबाक लेल बजौलनि, एहि आशा में जे ओ बच्चा के ओ अपन बुझता। उरिया घरक सुख सुविधाक आनंद लेबऽ सँ मना कऽ देलक, किएक तऽ हुनकर साथी सब युद्ध में छल। हत्या करबा देलक। राजा दाऊद उरिया के फ्रंटलाइन में राखि युद्ध जखन घमासान होय तखन छोड़ि देबाक आदेश पठौलनि। राजा दाऊद के गुप्त योजना पूरा करबाक बाद उरिया मारल गेल। झूठा शांति। दाऊद उरियाहक मृत्युक बाद बेतशेबा के अपन पत्नी बना लेलनि। बाहरी रूप सँ जीवन समाधान भेल बुझाइत छल, मुदा दाऊद जे काज केने छलाह से प्रभु के नाराज कर देलक। परमेश्वरक सामना। परमेश्वर नातान अगमवक्ता के एकटा दृष्टांत दैत पठौलनि जे एकटा अमीर आदमी एकटा गरीबक भेड़ के मारि देलक। दाऊद कथा में ओहि आदमीक निंदा कयलनि। तखन नाथान कहलथिन, ओ आदमी अहाँ छी। स्वीकारोक्ति एवं पश्चाताप। दाऊद स्वीकार कयलनि, हम प्रभुक विरुद्ध में पाप कयलहुँ। भजन 51 हुनकर गहीर पश्चाताप के दर्शाबैत अछि। पापक परिणाम। दाऊदक अपन घर सँ हिस्सा आ परेशानी शुरू भेल। बेविचार में जन्मल बच्चा मरि गेला। हुनकर प्रतिष्ठा के बदनामी होइत छलनि। शोक एवं आराधना। दाऊद उपवास आ प्रार्थना बीमार बच्चा के लेल करलनि, मुदा बच्चाक मृत्यु भऽ गेल। ओ परमेश्वरक निर्णय स्वीकार कयलक, हाथ धोलक आ भोजन कयलक। पुनर्स्थापन एवं भविष्य के आशा। दाऊद बेतशेबा के सांत्वना देलनि। हुनका सभक एकटा और बेटा भेलनि, सोलेमान, जे प्रभुक प्रिय छलनि। दाऊद राजा के रूप में अपन बुलावा फेर सँ शुरू कयलनि आ विनम्र भऽ गेला आ परमेश्वरक दया पर बेसी भर करऽ लगला। दाऊद के बहाली ई दर्शाबैत अछि कि परमेश्वर के कृपा हमर सबसे खराब असफलता से भी बड़ अछि। जब हम सही मायने में पश्चाताप करै छी, दाऊद के कहानी परमेश्वर के कृपा आ क्षमा के एगो सशक्त उदाहरण अछि। दाऊद जकाँ परमेश्वर आत्मा के पुनर्स्थापित करैत छथि। परमेश्वर थाकल हृदय के पुनर्जीवित करैत छथि आ हमरा सबके फेर सँ सही रास्ता राखि दैत छथि। प्रभु अयूब के भविष्य के पुनर्स्थापित कऽ देलथिन, जखन कि ओ अपन मित्र के लेल प्रार्थना कयने छलाह आ परमेश्वर अयूब के पहिने से दुगुना दऽ देलथिन। जे सब गमैले छल ताहि सँ बेसी परमेश्वर वापस देलथि। सच्चा पश्चाताप, स्वीकारोक्ति आ पश्चाताप करऽवला मन परमेश्वर के साथ पुनर्स्थापन के तरफ ले जा सकैत अछि। पाप करलाक बाद भी विश्वासी के परमेश्वर क्षमा करि सकैत छथि आ हुनका साथ संगति में वापस आबि सकैत अछि। प्रभु कहै छथिन, अहाँ के पाप चाहे लाल रंग के हो, मुदा बर्फ जकाँ उज्जर होयत। ओ सब किरमिजी रंगक समान हो, मुदा ऊन जकाँ उज्जर होयत। अहाँ के कीमती समय के लेल धन्यवाद। परमेश्वर अहाँ के आशीष दे।